आइ तऽ हम जाइ छियै आ नहा सोना लेलियै आ ठसकी के भेंट करबे करबै। या तऽ नहि कतौ से आबैया, ई हमरा सुगरक केस जकाँ आँखि में गड़ैत रहैया, हरदम डिस्टर्ब करैत रहैया। पता नहि एकरा से हमरा से एकरा कोन दुश्मनी है, आइ जे ई हमरा डिस्टर्ब करते तऽ आइ देख। अरे साहब, जकरा जरा भीड़ हो सहा भगल बखरा, ई हमर जतरा खराब नहीं कह दिया कहूँ। यो पंडित जी, सवेरे सवेरे नहा सोना के कतऽ चललू? राम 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 राम, देह में नहीं भीड़, हम नहा सोना के ए, चलू, बहुत दिन पर मिललू ग, चाय पी ले छी। नहीं, आई ए, हम ए, नहीं चलू, नहा चलू, सोना। चलू। आ, देखिए हमरा चलू, देह में चलू। नहीं भीड़ ना, जे कहै से बात बने। हम छी रामपुर के पंडित जी, हम नहा सोना के आइ पूजा करबै, हे, हे, तकर बाद पानी चाय अते पीब। दिन पर दोस्ती यारी में नहीं, हम मिललू। ओन्नी से एबो तकर बाद चाय पीबो। राम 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 राम। चलू पंडित जी। राम हरिओम हरिओम। एक हम हो पूजा करबै तकर बाद चाय पानी पीबै, अखन हमरा जाय दे, बुझि गेलै? नहीं पंडित जी, अते दिन के बाद मिललू, चाय पान कऽ ले छु, ठीक छै, बतायब हमहूँ, समय आबऽ दियौ। पता नहीं सार कौन जन्म के बदला ल रहल है हमरा से। हमरा भाई देखे तो नहीं है, चले छी। हरिओम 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 हरिओम। महादेव सोना ल से ई सोना के लताम लड़िए है। आई ठसकी के यहाँ पर तो हम शादी के डेट फिक्स कर लेबा। आ देखली तो हर गाल फूल लगे, फूल लगे, खिड़की तोरा घर के खुलल गे। हरिओम हरि। ठसकी ठसकी छियै। अरे बाप रे बाप, कोई देखो नहीं। ठसकी आहा, के बोली तऽ एकदम रसगुल्ला जकाँ मगर मोन तऽ करे सुनते रहे। देखियौ ने हम अहाँ लग कथी लऽ कऽ एलहुँ हेँ। कथी है? ये सोना के लताम है। शादी के बाद अपना और के आसमान पर गाड़ी जाए वाला फल है, किनबै ने। ई अखन अहाँ के रखै ले देलहुँ हँ, लिअ। सोना के लताम है? हाँ हाँ, तो ई राखू। सोना के लताम लगे कथी करबै? हीरा देती कनी। हीरा तो हम देब हरिओम हरिओम, लेकिन बियाह करबै ने? ए सरदुआ, कहियो बियाह करबै से तोरा से कोन मतलब हो? अरे रे, तऽ हम अहाँ जे जे कहबै से से देब ने। हाँ तऽ ई गेली सोना के लताम। हाँ। शादी करबै ने? पहिले लऽ के आगे ना, जे जे कहलियो से, तब ना शादी के बात बात। हरिओम हरिओम। भगवान झूठ नहीं बोलाबै। आब जेते हम कमेने छलियै हँ से देलहुँ, आब जजवानी करब आ तुरंत अहाँके फरमाइश पूरा कऽ देब। हाँ ठीक है, पहिले लाग तब जे सोच के बतबै छी। तब शादी करबै, सोचबै? हाँ तऽ सोच के जाइ बतबै। छी। हरिओम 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 हरि। साला बकरी चरबैत चरबैत हमरा लगैया कि जिंदगी खराब भऽ गेल। दूर बा बकरी सकरी के की कहै छै। हर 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 हर। आब बकरी तकरी चरा नहि छोड़ै छी, जाइ छी हम ठसकी ला। पंडितवा के भऽ सकैया वही लह गई आगे ओन्हर आन्हर करैत रहै है। की करू, जाइ छी। लिपस्टिको हमरा दै के आगे लेने छियै 4-5 दिन से हम चोरा के घर में, वो भी हमर बाबू खोटे छै ग विदेश, पाइ तऽ हम कमाइ नहि छी। हाँ, बाबुए में से चोरेने छलहुँ तऽ एगो लिपस्टिक लेलहुँ ग। ठसकी के जाइ जाइ छियै तऽ देखै छियै की छै नहि छै। अल्लाह अल्लाह, तौबा तौबा। जाइ छियै आइ ठसकी के। ठसकी ठस ठसकी। हाँ। कतऽ छी? भैया, की बात है? अहाँ मिलैत नहि रहै छी। की हो से? की कहै छै, बस की यहाँ से हम निगाह करब, बुझलियै? आ लिपस्टिक लू। ला, और कथी हो? गजरो लऽ के आयल छी। ए लिपस्टिक लिपस्टिक आ गजरा से की हेतौ? हमरा लए हार एगो बना के देबही ने। तो हम दरभंगा में छियै ने ऑर्डर केने। दरभंगा में छी ऑर्डर केने? हाँ, ओहो अहाँके दऽ देब। कहिया मगर देबही? एकटा बात सुन छठकी, की कहै छै ई साला पंडितबा नहि आबै हौ? नहि नहि, नहि एलौ। हाँ, ठीक छौ। जनकपुर से लियौ ग हीरा के हार लऽ के एलियौ ग। आइ ठसकी के देबै हँ आ देखेबै चमत्कार की पंडितवा की करतै। आइ के ठसकी, ठसकी, अरे ठसकी छंगा। हाँ। तू हीरा के हार ल तरसै छला ग, ये देखू ना, हम हीरा के सोना के छोड़ के ये हरिओम हरिओम। निया निया, बैठ बैठ, अच्छे बात है। कहलहुँ ई सार मियाँ जे हम मुल्ला आराम देखैत रहै छियै तऽ एहन नहि कि हमरा छोड़ि के ओकरा से कहली है। नहि नहि। हरिओम हरिओम हरिओम, भगवान तोरा एहने जुआनी रखो सब दिन। हरिओम हरिओम हरिओम। ठसकी कहने छलै हमरा सोना के सिकरी चाही, मंगलसूत्र। साला एहन नहि हुई पंडितबा बहिन छो हमरा से पहिले पहुँच जायल होइ। जाइ छियै या देखै छियै। ठसकी, ठसकी, ठसकी। क्यों आबि गेलै? क्यों आबि गेलै दुआर पर? एहिमे घुरि जा। हे भगवान, हरिओम हरिओम। आइ ठसकी लग जाइ छै। छठ षठकी। हाँ। तू हमरा कहने छलही ने सोना के मंगलसूत्र जहिया लेबै तऽ निगाह करबौ, तऽ लऽ के एलियौ अथी। ठीक है, ला। ये हाँ। हाँ। ठीक है, बैस। बैठू ने, बैठू ने, निगाह आब हेतै ने। ठसकी, अहाँके तऽ सोना के हम मंगलसूत्र दऽ देलू, निगाहो आब हमरा से करबै। अहाँ की कहै छै? साला एहन नहि बुझे से सार पंडितबा हमरा पीछे लागल है बहुत दिन से, दसो साल से। से हमरा कनि की कहै छै, एगो काम करू, हमरा प्यास लागि गेल। तऽ कनि हमरा एक गिलास पानि पियाएब? ठीक छै, जाउ, हम एतऽ बैठे छी, अहाँके इंतजार मे बैठब। आरो सार मुल्ला, हरिओम हरिओम। हमरा तर में आई सार अपने ऊपर में ई छौरी सार दुनू के बुड़बक आई काल जाल घबरा रहल छै जजमान। राम राम, हरिओम हरिओम। ई छौरी के आइ हम चिन्हलहुँ। ई बौआक पोता के हम, ई बौआ पोता मुल्ला और ई पंडितवा के पकड़ेबै हम। रुक भैया, रुक, जे भैया लग जे फोन करै छी। हाँ हेलो, हाँ हेलो, हेलो। हाँ बहिन कह। हाँ हेलो भैया। हाँ। कतऽ छौ? हम अखन दोसर जगह जे, की दिक्कत है, बाजा। दिक्कत यह है कि एगो पंडित है, एगो मुल्ला है, तू वहाँ परेशान केने है खूब में, घर में बंद कर के रखने छी। ओ पंडित आ मुल्ला दुनू गाँव के? हाँ। ठीक है, हम आबि रहल छी, अहाँ जा, लेकिन दुनू के रखने छ ने? हाँ, रखने छियै। कोई कदी शादी करे ले। चलो चलो, आइ देखै छियै बहिन के कोई परेशान करे है 2-3 दिन से, मुल्ला पंडित जी के है। बहिन के हाल? भैया दुनू भैया भैया सजा कहाँ दो ई आगा। चौकी तर में ई की करे है? तोबा तोबा तोबा। आइ दुनू के मारे के मारे। हम पूजा में चल गए। इएह सब करे सब पंडित जी भके मुल्ला भके आइ। भैया, हम पूजा में आ चलेंगे। एकरा दुनू के कपड़ा खोलाबै छी। ए, ए, खोल, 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 ए, रुको, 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 रुको। तोरा तोरा लाला गलती भऽ गेल। ये आगे क्या छोड़ दियो आई खोले बनता खोलही पड़ता है हम के पूजा करे जाए यो खोल यो खोल। यो पंडित जी। अरे भाई, यो पंडित जी बैठो यो अल्लाह। हरिओम हरिओम हरिओम। देखियो संस्कार और बाबू साहब, हम ई गति केनी सार पंडितवा आ ई मुल्ला हम पंडितवा गेल छलहुँ जजमानी करे ने, आ ई कथी कहै छै मौगी छाणी के चक्कर में पड़ि गेलहुँ। आगे तऽ निकालि लेला कुहलो एना जेना लोक आटा के कुहे। तऽ यहाँ अपने सब एहन गलती नहि करबै। दुनिया में जेहने अपन माय बहिन तेहने सबके माय बहिन होइ छै। और हमर वीडियो अहाँ सबके कनियो नीक लागल हुए तऽ हमरा वीडियो के सब्सक्राइब आ लाइक जरूर करबै। हम पछुआ गेल छलियै। हरिओम हरिओम। हरिओम हरिओम बाद में करब, लेकिन हमर चैनल CKCG Maithili के सब्सक्राइब जरूर करबै अहाँ सब। आ बिसरबै नहि। हम अपने सबके आशा और विश्वास के साथ अपने सबके पैर छू के प्रणाम करै छी आ कहै छी हमर वीडियो अपने सबके नीक जरूर लागत। अपने सब CKCG channel के एक बारी देखबै आ सब्सक्राइब जरूर करबै, बेल घंटी सेहो दबेबै। आरामी। Yeah.